तनकन सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आइ अहाँ सब लग मधुश्रावणीके आइ पहिल दिनके कथा, अहाँके नागपञ्चमीके, विषहारा जन्मके आओर पृथ्वीके जन्मके 3टा कथा अछि। तऽ तीनू कथा हम एकेटा वीडियोमे अहाँ सबके कहै छी, अहाँ सब सुनू, जँ नीक लागै तऽ अपन आशीर्वादके रूपमे लाइक शेयर कमेंट जरूर करब। तऽ चलू हम कथा शुरू करै छी, वीडियो लम्बा भऽ जायत, ज्यादा नहि बाजी। मधुश्रावणीके सबगोटाके बहुत बहुत शुभकामना। तऽ आइ सबसँ पहिले नागपञ्चमीके कथा कहै छी। नागपञ्चमीके कथा से एकटा बूढ़ी रहथिन जे सरोवरमे गेलखिन नहायके लेल। बूढ़ी जे सरोवरमे नहाइत रहथिन, नहा कऽ आबऽ लगलखिन तऽ हुनका जेना बुझेलनि कतहुसँ कोइ आवाज दै छै, गे बूढ़ी गे बूढ़ी। तऽ ओ चारू कात चकुएलखिन, हुनका कतहु कोइ नहि देखेलै। फेर चलऽ लगलखिन, फेर हुनका संग गे बूढ़ी गे बूढ़ी तोरे कहै छियौ, तैयो नहि हुनका भेलनि। तेसर बेर जे जखन जाय लगलखिन तऽ देखै छथिन एकटा पुरैनके पातपर 5टा एतबे टाटा नाग आ ओ लहलह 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 लह करै छै। कहलखिन कि कहीं इहे नाग तऽ नहि बजै छै। फेर हुनका अपना मोनमे भक नाग कहीं बजलैए। तऽ बूढ़ी ओ नाग कहै छै, हँ हमही बाजै छियौ, हमही तोरा बजबै छियौ, तोरासँ हम एकटा बात कहै छियौ से एम्हर आ कहि कऽ। कनिक देर लए बूढ़ीके डर भऽ गेलनि, लेकिन तैयो ओ दौड़ल गेलखिन हुनका लग। कहलखिन कहू की कहै छी। कहलखिन देखी आइ नाग पञ्चमी छै आ नागपञ्चमीके दिन से तू गाममे जो आ नागपञ्चमीके कहियही सब गोटाके गाममे जे आइ नागपञ्चमी छै तऽ गायके गोबरसँ आङ्गन घर नीप बहारि कऽ गाय गोबरसँ से दुआरि धुरखुरपर साँपक चित्र बनेथिन, 5 झाँक माटि अनथिन, 5टा थुम्हा बनेथिन, दूभि आर फूल सबसँ ओहिके पूजा करथिन, नागक मूड़ीपर सेहो दूभि लगेथिन आ लाबा दूध सेहो चढ़ेथिन। ओकर बादमे से खीर घोरजाउर सब गोटा बनाकऽ खइहे आ साँझमे मूसक माटि छिटिहे, तेल सिन्दूर काजर सब ऐहब सुहब पहिरिहे से बहिर गाममे कहिकऽ। तऽ ओ कहलखिन कि हम कहबै तऽ कोइ मानतै? तऽ कहलखिन तू जाकऽ कही गऽ ने, मानतौ कहिकऽ, जे नहि मानतै से ओकर परिणाम भोगतै। बूढ़ी गेलखिन गाममे, रस्तामे जाइत जाइत जतेक लोक भेटाइत गेलनि सबके कहैत गेलखिन, जतेक लोक भेटाइत गेलनि सबके ये एना एना हमरा नाग भेटेलै। तहन कहलकै कि जे एना एना पानि गोबरके आइ नागपञ्चमी छै तऽ गाय गोबरसँ आङ्गन घर नीप बहारि कऽ 5 झाँक माटि आनि कऽ थुम्हा बना कऽ नागक चित्र दुआरि धुरखुरपर पारि कऽ खीर घोरजाउर बना लेब से एना एना सब चीज करऽ कहलखिन। गाममे कते लोक की कहलकै, बाक बुढ़िया पगला गेलियै, एहनो कहीं भेलैए। आ कते लोक कहलकै बाक पूजे नहि छै, कऽ लेतै तऽ कथी हेतै। कतेक लोक केलक, आङ्गन घर नीपलक बहारलक, माटि अनलक, थुम बनेलक, नागक चित्र दुआरि धुरखुरपर बनेलक, खीर घोरजाउर बनेलक, खूब सुन्दरसँ तेल सिन्दूर काजर ऐहब सुहब कऽ कऽ साँझमे 5 झाँक अथी मूसक माटि दुआरि धुरखुरपर छिटलक तऽ आ खूब सुन्दर खा पी कऽ रातिमे सुतऽ लागल। आ जे नहि केलक सेहो खा पी कऽ अपन सुतऽ लागल। सुतऽ लए जे गेलै जखन तखन ओ की देखै छथिन, जे आदमी नहि केने रहए रातिमे जे सुतल तऽ ओ सुतले रहि गेल, मरि गेल, सब मरि गेल। आब तऽ गाममे हाहाकार मचि गेलै। आ जे रहए केने से सब जी गेलै। सब बूढ़ी लग दौड़ल गेलै जे जिन्दा रहै से कि गे बूढ़ी तू कते कतऽसँ तू कथी बुझि गेली, देखी तऽ आधा गामके लोक मरि गेलै, तोरा तऽ कोइ नहि जिन्दा छोड़तौ, सब तोरा मारि देतौ। बूढ़ी डरा गेलखिन, थर थर काँपऽ लगलखिन। कहलखिन कि बाप रे बाप, हम अपना मोनसँ नहि कहली, हमरा नाग कहने छलए तऽ केली। देखियौ अहाँ सब केलहुँ हँ तऽ कते नीक छै, जे नहि केलकै से मरि गेलै। तऽ जो पूछी ओ सब केना जिन्दा हेतै? तऽ हँ से तऽ हम जाइ छी। बूढ़ी दौड़ल गेलखिन सरोवरमे आ कहलखिन, देखलखिन फेर 5टा पुरैनके पातपर ओहिना लहलहाइ छै। कहलखिन कि से बाप रे कते बड़का हमरासँ अथी करबा देलहुँ, देखू तऽ हम तऽ की कहै छै जकरा कहलियै से केलकै से जिन्दा छै, जे नहि केलकै से मरि गेल, आब केना ओ जिन्दा हेतै? कहलकै तू चिन्ता नहि कर, जे नहि केलकै ने सेहो जिन्दे रहतै, लेकिन तू जाकऽ कही गऽ से जकरा घरमे जे काल्हि खीर घोरजाउर बनलै ओकरा बासनमे कनिको लागल हेतै तऽ ओकरा मुँहमे चटा देतै, जी जेतै। आ फेर 15म दिन नागपञ्चमी छै तऽ ओहि दिना फेर ओहिना आङ्गन घर नीप बहारि कऽ थुम बना कऽ खीर घोरजाउर बना कऽ सब चीज जहिना कहलखिन तहिना करऽ के यही। बूढ़ी दौड़ल गेली, कहलखिन कि ये से एना एना कहलखिन से अहाँ सबके घरमे जे बर्तन बासनमे लागल यऽ ककरो बटरन अछि कनि मुँहमे चटा दियौ, सब जी जेतै। ओहिना केलकै, सब जी गेलै आ जतेक मरल रहै से। आ सबके कहलकै हे अहाँ सब नहि केलहुँ तैँ देखू अहाँ सबके एना भेला। से 15म दिन फेर नागपञ्चमी छै, अहाँ सब फेर करब। तब सबके तऽ मोन डरायल। 15म दिन नागपञ्चमी आयल, सब आङ्गन घर नीप बहारि कऽ 5 झाँक माटि अनलक, 5टा थुम्हा बनेलक, ओकरा खूब नीकसँ पूजा पाठ केलक, नागके चित्र बनेलक दुआरिपर, ओहूपर नागके चित्रपर दूध भात लाबा सब चढ़ेलक। दूध लाबा चढ़ा कऽ ओकरा बादमे जाकऽ खीर घोरजाउर बना कऽ सब आदमी खेलक, विषहारा गोत केलक, तेल सिन्दूर काजर ऐहब सुहब सब जनानी सब पहिरलक ओढ़लक, साँझ मूसक माटि छिटलथि। तऽ एहि तरहे सबके घर आनन्दित भेलै। तऽ इएह छलए विषहाराक जन्मके कथा। अहाँ सब गोटाके नीक लागल हुए तऽ जरूर अपन आशीर्वाद देब। तब आब हम एहि कथामे कहऽके अछि, तऽ ज्यादा टाइम नहि लेब। विषहारा जन्मके कथा खतम भेल, समाप्त भेल। आओर अहाँ सबके से अथी नागपञ्चमीके कथा छलै, नागपञ्चमीके कथा खतम भेल, विषहारा जन्मके कथा आब शुरू करै छी। तऽ सुनू अहाँ सब से विषहारा जन्मके कथामे एना कहल जाइ छै जे एक दिन महादेव आओर पार्वती सरोवरमे स्नान करैत रहथिन, दुनू जल कीड़ामे एकदम मग्न रहथिन। ओहि समयमे महादेवक तेजसँ एक बून्द हुनकर वीर सरोवरमे गिर गेलनि, जाहि बून्दके पूर्णिक पात पर देख धऽ देलखिन, तऽ ओकरा धरते मातर महादेव ओकरा 5 ठनी अंगूरसँ बाँटि देलखिन। बाँटि देलखिन तऽ ओहिमे प्राण प्रतिष्ठा दऽ देलखिन। ओ खूब सुन्दर एते टाटा नाग हल हल कहऽ लगलखिन महादेव, बड्ड नीक लागऽ लगलनि, देखऽ लगलखिन। गौरी अपना मग्नमे रहथिन, गौरी ई सब किछु नहि जनलखिन। एहि तरहे गौरी महादेव विषहाराके जन्म भऽ गेल। 5 बहिनी रहथिन हुनकर, जया विजया सब नाम रहनि हुनकर। आ महादेव दुनू प्राणी घर एलखिन। ओहि दिनसँ महादेव जे जाय लगलखिन एतऽ नहाय लेल जाथिन सरोवर, तऽ गौरीके कहथिन कि गौरी से हम जाइ छी नहाय लए, अहाँ ने से की करब से जाकऽ पूजाके सब चीज ओरिया कऽ धरू, हम अबै छी नहेने। महादेव जाथि नहाय लए तऽ बड्ड टाइम लागि जाय सबके। ये मोनमे गौरी भेल, बाप रे सब दिन पहिले जाइ छलै तऽ तुरन्ते चलि अबै, तखन की बात छै, किछु तऽ जरूर बात छै, कहीं कोइ हमरा घरवलाके फुसला लेलक, किछु केलक, मने 10 रङ्गके बात। महादेव ई बात सोचलखिन ने तऽ अति गौरी तऽ एक दिन देखले, 2 दिन देखले, 3 दिन देखले, तऽ गौरी एक दिन महादेव जे नहाय जाय लगलै तऽ पाछा चोरा कऽ हुनकर पीछा लागि गेलखिन। देखलखिन महादेव सरोवरमे खूब नीकसँ नहा सुना कऽ फुलबारीमे आबि कऽ बैस गेलथि। फुलबारीमे अपन खूब मग्नसँ अपन ध्यानमे लागि गेलथि। एम्हर जो 5 बहिनी रहै से महादेवके देह पर लोट पोट करऽ लगलै, कखनो देह पर, कखनो गाल पर, कखनो बाँहि पर, कखनो मुँह पर, कखनो जटामे लटपट लटपट करऽ लगलै। महादेवके बहुत गुदगुदी लागनि आ खूब खुश थिन, खूब भीतरसँ हँसी छूटनि हुनका। महादेवके ई दृश्य देख कऽ गौरी तऽ खीस एकदम जे बाप रे कोन ई अछि, हमर चौतीन बनल अछि, हमर घरवलाके फुसला लेलक। एहि कहि कऽ ओ की करै छथिन, महादेवके देह परसँ नोचि नोचि कऽ लात लऽ कऽ पीचऽ लगै छथिन। पीचऽ जे लागै छथिन महादेवक ध्यान टूटि जाइ छनि। आ गारि पड़ै गे धोछिया गे, गे तू हमरे घर अथी करै ले, हमरे घरवलाके पटिएले, एना केले ओना केले, गारि पड़ऽ लगलखिन। महादेव कहै छथिन ये गौरी, ये गौरी की करै छी, ये गौरी ई तऽ अहाँके बेटी अछि। कहलखिन हमर बेटी, हमरा कहिया भेल बेटी, आ हमरे नहि मालूम। कहलखिन ये अपना दुनू जे सरोवरमे रही तऽ हमर एना एना भेल रहए वीरसँ, से एकरा हम देलहुँ तऽ अपने दुनूके अथीसँ भेल अछि, से केना अहाँ लातसँ पीच देलियै कहि कऽ। पहिले कहै छलै साँप चलै छलै, जहियासँ गौरी पीच देलखिन लातसँ तऽ साँप ससरऽ लगलै। तब जाकऽ महादेव ओहि सब 5 बहिनीके नीकसँ हाथ देह हाथ सहला देलखिन आ सहला कऽ आ सरोवरमे जाकऽ धऽ देलखिन। तऽ इएह छलै विषहारा जन्मके कथा, खतम भेल, समाप्त भेल। अहाँ सब गोटाके कहब गोर लागि लिअ। आब दोसर कथा खतम भेल, तब तेसर कथा शुरू करै छी, समुद्र अथी पृथ्वी जन्मके कथा। तऽ अहाँ सब सुनू पृथ्वी जन्मके कथा। पृथ्वी जन्ममे जखन कि जे शुरू कऽ रहल छी, सब गोटाके गोर लागै छी। तऽ पृथ्वी जन्मके कथामे से जखन जे प्रलय आयल रहै, तऽ प्रलय जे एलै तऽ पृथ्वी पताल लोकमे चलि गेल रहै। आओर एकटा सिर्फ विष्णु भगवान रहथिन, विष्णु भगवान अकेला रहथिन। ओ की सोचलखिन, हम जे अकेले छी आ तऽ कोइ अछि नहि, तऽ हम हमरा कोइ जानऽके लेल पृथ्वी पर मनुष्य आदमी सब जनमेतै आर देवी देवता रहतै तब तऽ जनतै। तऽ ओ हुनका मोनमे सोचलखिन तऽ हुनका नाभिसँ कमल निकलि गेलनि, ओहिसँ ब्रह्माजीके अथी भऽ गेलनि, जन्म भेलनि। ब्रह्माजी जे कमलसँ कमल निकललनि तऽ ओहिपर ब्रह्माजी बैसलखिन। ओ जे मूड़ी एम्हर एम्हर कहलखिन जे हमरा के जन्म देलहुँ, अहाँ हमरा सामने आउ कहि कऽ, तऽ हुनका दुनू साइड 2टा मुँह भऽ गेलनि, ओहिसँ ब्रह्माजीके जन्म भऽ गेलनि। तखन विष्णु भगवान ठाढ़ भेलखिन आ ओकरा बाद भगवान भोलेनाथके जन्म भेलनि। हुनकर जे तेज अग्निके जोधा अग्निके एकटा बत्ती टाइपके रहै छै, मने केहन कहू आगि रहै छै, से ओहिसँ भोला बाबाके अवतरण भेल छनि। भोला बाबा जन्म लेलखिन, विष्णु भगवान जन्म लेलखिन, ब्रह्माजी जन्म लेलखिन। आब कहलखिन कि जे हमसब पहिले अब सृष्टिके रचना करब, तीनों त्रिदेव मिलकऽ सृष्टिके रचना करब। तऽ ब्रह्माजीके नाकसँ मनु शत्रुपाके जन्म भेलनि, कानसँ जन्म भेलनि, दया काँखसँ, आँखिसँ जन्म भेलनि, पाँजरसँ जन्म भेलनि, बहुत ऋषि मुनि सबके जन्म भेलनि, नारद मुनिके जन्म भेलनि, सरस्वतीके जन्म भेलनि, दुर्गाके जन्म भेलनि, ई सबके जन्म भेलनि, सृष्टिके रचना केलखिन। ओकर बाद जब सब जन्म भऽ गेलनि तखन फेर कहलखिन आब तऽ पृथ्वी बसाबऽ पड़त, तऽ पृथ्वीमे पाताल लोकमे जाकऽ लाबऽ पड़त। तब विष्णु भगवान मीन रूप धारण कऽ कऽ पाताल लोक जाइ छथिन आ पाताल लोकसँ से अपन माटि कोरि कऽ आनै छथिन आओर जोरन दै छथिन, पृथ्वी पर जोरन दै छथिन। जोरन देलाके बाद पृथ्वी एना एना डगमग डगमग होबऽ लगै छै। कहै छथिन ई तऽ डगमगा रहल अछि, आब एकरा हम केना करू कहि कऽ शेषनागके कहलखिन जे अहाँ अपन मस्तक पर एकरा धारण करू। शेषनाग कहलखिन नहि, जखन पृथ्वी पर मनुष्य मृत भुवनमे जन्म लेत तऽ बहुत तरहक पाप करत, ओकर भागी हम नहि बनब। विष्णु भगवान कहलखिन ओकर भागी अहाँ केना बनब? जे मनुष्य जे पाप करत आ पुण्य करत ओकर स्वयं वएह भागी हैत। जेना हमसब दिशा पेशाब करै छी, गन्दगी करै छी पृथ्वी पर, तऽ पेशाब पैखाना कऽ के एना पाछाँ उलटि कऽ थूकि दै छै तऽ ओकर भागी हमसब स्वयं भऽ गेलियै। तहिना जे विष्णु अथी जे हमसब धरती पर नीक करी तऽ नीक कर्म करी ओकरो फल हमरे भेटतै, खराब कर्म करबै तऽ हमरे भेटतै। ई नहि जे हम नीक केलियै अहाँके भेट जायत, हम खराब केलियै अहाँके भेट जायत, हमरे भेटतै, खरापो हमरे भेटतै नीको हमरे। तऽ एहि तरहे शेषनाग अपना मस्तक पर पृथ्वीके धारण केलखिन। तखन जे मनु शत्रुपा दूटाके जन्म भेलै, हुनकासँ दूटा संतान भेलै। ओहिमे एकटा दक्ष प्रजापति रहथिन, एकटा ऋषि रहथिन। दक्ष प्रजापतिके विवाह भेलनि तऽ हुनका 101 पुत्रीके जन्म भेलनि, जाहिमे कि 100 पुत्रीके विवाह ओ चंद्रमासँ केलखिन आओर एकटा जे सती रहनि हुनकर विवाह ओ से कऽ देलखिन की कहै छै भोला बाबासँ। तऽ एहि तरहे सब ऋषि मुनि सबके जन्म भेलनि। सरस्वती रहि गेलखिन विष्णु अथी ब्रह्मे जीके लगमे आओर सब देवी देवता सब मतलब अपन अपन संचारण करऽ लगलखिन। सृष्टिके रचनाके भार भेटलनि ब्रह्मा जीके, महादेव के से भार भेटलनि, विष्णु भगवान के से भार भेटलनि। सब देवता मिलकर पृथ्वी के एहि तरहे मनु शत्रुपा सबके जन्म देलखिन और पृथ्वी मृत भुवन के रचना केलखिन। तऽ इएह छलै पृथ्वीके जन्म के कथा। अहाँ सब गोटाके कहऽ चाहब एहि वीडियोमे हम तीनू कथा कहलहुँ, जिनका सुनऽके हेतै तऽ बहुत सजील हेतै और अहाँ सब सुनि सकै छी। फेरसँ अगला वीडियोमे अहाँ सब गोटासँ भेंट करब, तब तकके लेल अहाँ सब गोटासँ विदा चाहै छी। आ कहऽ चाहब जँ अहाँ सब हमर फेसबुक पेज देखै छी तऽ ओकरा फॉलो करू, जँ अहाँ सब यूट्यूब चैनल देखै छी तऽ ओकरा सब्सक्राइब करू और हमर अनेको अनेक वीडियो सब अहाँके एहिपर भेटत। जँ अहाँ सब सब्सक्राइब कऽ चुकल हो तऽ नोटिफिकेशन चलि जायत हम नया वीडियो डालब तऽ आग्रह करै छी अहाँ सब जरूर करब। फेरसँ गोर लागै छी सब गोटाके, धन्यवाद।